चलू आबि गेलहुँ। बढ़िया डायलॉग केहन होइ छै यौ? हमर कनिया वाला गप कऽ देलियै। हँ, हमर कनिया कुमारि रहै, चलू जाकऽ मंदिर मे कहलकै, भगवान नीक घर वाला देबऽ ने, हम तोरा 1.25 रुपैआ के लड्डू चढ़ेबऽ। बियाह भऽ गेलै हमरा से। भगवान के जाकऽ कहलकै, ओ भगवान, तोरा से मंगने रही नीक घर वाला, इएह। भगवान कहलखिन, 1.25 रुपैआ में की भेटतो तोरा अमिताभ बच्चन? 1.25 रुपैआ में राधे भाई भेटतो जी। ओना कनिया तो कहल गेलै, ई की छै बोतल? ई पानि एखन नहि पीबऽ के मन में। देखियौ, तुरंत मिष्ठान देलियै ये। आइ विक्रम भाई के बेटी भेलनि ये आ एहि उपलक्ष्य में छठिहार मनाओल गेलै, तो हमसब छठिहार में आइ पेट पुजलहुँ हुए। लाइक आबि रहल छै। साफ शब्द में, कियाकि हम पहिने कहलियनि विक्रम भाई के, हौ विक्रम, पेट नहि होइतै तऽ दुनिया में ककरो से ककरो भेंट नहि होइतै, हम जाइ छी पाछू। हाथ में टाइम टेबल सेट नहि होइतै, हम जाइ छी पाछू। सामान के कोनो रेट नहि होइतै आ आइ काल्हि के लड़की सब अप टू डेट नहि होइतै। फेर हमहूँ अबै छी, लेटो सेट आयब, कियाकि हम तऽ खाय लेल पॉपुलर आदमी छी। हँ, कतहु से कतहु पहुँच गेलहुँ। ओना भोजन के जे गप होइ छै तऽ निर्मल बाबा हमरा याद आबि जाइ छै। ओ गेलै, ओ सब गेलै। अरे, मैंने नहीं देखा चाचा, टाइम। ओना बाबा सबके तऽ एखन देखै छै, एगो बाबा फेर पकड़ेलकै, सुनलियै या काल्हि खन गेल, हुनकर नाम फलाहारी बाबा छलै। फलारी बाबा बहुत दिन भए गेलै यौ। आँय? फरारी कोन बाबा। बाबा काल्हि खन पकड़ेलखिन एकटा जे कोन राम रहीम। विश्वविद्यालय राम रहीम पर हमरा याद आबि गेल। एक बेर हॉस्पिटल में बच्चा पैदा भेलै तऽ नर्स गेलै दौड़ैत, कहै छै, ओकरा माय के, मुबारक हो, आपके घर बच्चा हुआ है, लेकिन हिलना डुलना बंद करेगा तब बताएंगे कि क्या हुआ है। प्रभुदेवा जन्मल रहे। दोसर बेर में डॉक्टर गेलै दौड़ल कहै लेल, बधाई हो, आपके घर बच्चा तो हुआ है लेकिन गूंगा है। मनमोहन सिंह भेल रहे, नरेंद्र मोदी पैदा लेलकै, कहलकै, बच्चा आपके घर तो हुआ है लेकिन पूरा फेंकू है। कहलकै, अच्छा ठीक है। केजरीवाल पैदा भेलै तऽ कहलकै, धरना आपके घर पैदा हुआ है। जखन सबनम मौसी पैदा भेलै तऽ कहलकै, आपके साथ धोखा हुआ है। हौ बाबू, एक दिन ओही अस्पताल में देखलियै, एकटा नर्स ओम्हर भागैत, एकटा ओम्हर भागैत, एकटा ओम्हर भागैत। एकटा नर्स के पकड़लहुँ गट्टा, कतऽ सिस्टर, की भेलै? कहलकै, तूहो भाग, हे राम रहीम जन्म लेलकै ये, ककरो नहि छोड़तौ। तऽ बाबू, बाबा सब आइ काल्हि दुइएटा चीज में फायदे छै, या तऽ बाबागिरी कऽ लिअ आ नहि तऽ दादागिरी कऽ लिअ। दादागिरियो में तऽ बुझले अइ। हँ, लादेन सनक दादागिरी करब तैयो नीक, लेकिन मारल जायब। जहिना देखियौ, घरवाली के बात जे मानै छै ओ बेचारा के देखियौ आ जे नहि मानै छै हुनका देखियौ। दशरथ घरवाली के बात मानलखिन, राम के वनवास दऽ देलखिन। घरवाली के बात पर में गप करै छी, हमरा याद आबि गेल घरवाली के गप पर जे एकटा बनरनिया कहलकै अपना घरवाला बनरा के जे तू हमरा कते मानै छै? कहलकै, बड्ड मानै छियौ। कहलकै, कते मानै छै? कहलियौ तऽ अपना जान से बेसी। कहलकै, तब ओ जे वएह शेर सुतल छै, ओकर नांगरि अमैठ कऽ देखा दे। तऽ कहलकै, अच्छा से बात छै, रुकि जो, हम देखा दै छियौ। बनरमा गेलै, शेर सुतल रहै, जाकऽ नांगरि अमैठ देलकै। शेर जा धरि उठे भारी देह लऽ कऽ ता धरि तऽ बनरबा फुर, शेर ओकरा पाछा पाछा, बनरबा आगा आगा भागल जाय, कोइ गाछ से ओहि गाछ, ओहि गाछ से ओहि गाछ। आब कनेक पाछू भऽ गेलै शेर। बनरबा भागैत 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 शहर में पहुंचल। देखलकै एकटा दर्जी के मशीन राखल छै, ओहि पर अखबार रहै औन्हल। ओ जाकऽ आ एकटा चश्मा राखल रहै, बनरबा चश्मा लगेलक आ अखबार एना कऽ मुंह झाँपि कऽ पढ़ऽ लागल। शेर जे ओहि बाटे गुजरलै तऽ बनरबा लगमे आबि कऽ कहलकै, हौ दर्जी, एम्हर से कोनो बानर के जाय देखलक यऽ? बनरबा कहै छै, कोन बानर जे शेर के नांगे ऐंठ देलकै? शेर कंफ्यूज भऽ गेलै, कहलकै, ए एतेक जल्दी समाचार पत्र में छपियो गेलै ई समाचार जे तू पढ़ि कऽ हमरा कहि देलह? तऽ बाबू, समाचार ओना न्यूज वाला के गप जे होइत रहै छै तऽ बहुत गप याद। फोटो अहाँके कते खराब चीज होइ छै। लोक अखबार में फोटो लेल बाप बाप करत, केओ हाथ तोड़ि लै छै, केओ पैर तोड़ि लै छै जे केहुना कऽ कऽ हमर नाम आयत। कलाकारो सबके ई भूत धेने रहै छै। जखने आयल फोटो ओकर कटिंग कटलक आ फेसबुक पर में लोड कऽ देलक। आब तऽ छै ओहि हगबो केलक तऽ लिख देलक फेसबुक पर। एलहुँ दिल्ली से अपना बाड़ी में लोटा में पानि लऽ कऽ बैसलहुँ, बाप रे बाप मोन खुलासा भऽ कऽ दिशा फेसबुक के जमाना। हाँ तो हम जे कहै छलहुँ हेँ की कतऽ छलियै यौ? बानर पकड़ने छला। आँय? बानर। हाँ बनरबा तऽ भऽ गेलै खतम। बनरबा वाला गप के दोस्त बानर पर में तऽ बड गप याद आबि जाइए। बानर आ तोता रहे हवाई जहाज में चढ़ल तऽ कहलकै दोस्त बनरबा पूछलकै तोता के जे एहिमे आओर की सब होइ छै। कहलकै ई ललका बटन जे दबेबही तऽ एकटा सुन्दर सन लड़की एतौ बाहर, ओकरा जे मंगबही से देतौ। राधे भाई के साथे हम सब लाइव छी। हाँ, किया अहाँ नहि? सब देखू बढ़िया जकाँ राधे भाई के। बाबू सब जिंदे छै तऽ लाइव नहि रहतै तऽ अलाइव केना भऽ जेतै? मतलब मुर्दा घर में घुसल छी। आइ बहुत शुभ दिन यऽ जे हमर घर में बेटी आयल, हुनके छठिहार छनि, ओहिमे हमर राधे भैया अयला, हमर मित्र सब बहुत सारा आयल छथि आइ दिल्ली में। हमसब बहुत खुश छी और हम राधे भैया से आग्रह करब जे किछु हमर बेटी के लेल छै दू लाइन किछु गुनगुना के जे छै से आशीर्वाद स्वरूप। हम गुनगुना के की कहब, ओस की एक बूंद सी होती है बेटियां, स्पर्श खुरदरा हो तो रोती है बेटियां, बेटा करेगा रोशन केवल एक ही कुल को, पर दो दो कुलों के लाज को ढोती है बेटियां। जबरदस्त। कोई नहीं है दोस्तों एक दूसरे से कम, हीरा अगर है बेटा तो मोती है बेटियां, ये खुद तो कांटों की राह पर चलती रहेंगी, पर औरों की राह में फूल बोती है बेटियां। ये बेटी होती है, बेटी रहे छै अमेरिका में आ my बाप के मधुबनी में खोखी होइ छै तऽ बुझि जाइ छै बेटी, कहै छै चलो ने फाइल के बेटा टिकट अपना- है। आ बेटा आइ रे बा, बेटा तऽ कहलक दूर भाइ रहै नहि ने, आब ओ सब बूढ़ पुरान भेलै, आब मरतै, आब की देखा के आब देखै छी छड़ा के जनउ करऽ के या बुचिया के बियाह करू। लिअ my बाप जे ई बात सोचि लेने रहितै तहन की होइतै? तऽ सार जन्मे नहि लैतै। नहि बुझलियै? देखियौ हम बेटा के 5 प्रकार में बांटि देने छियै भाई। कोन प्रकार में? बेटी भेलैया, हाँ बेटी भेलै, लक्ष्मी भेलैया। हम बेटी कथी हिनका से तऽ गीत न अहाँ सुनब। हाँ एगो गीतो गाबि दियौ, एगो गीतो अहाँ गाबि दियौ। की एगो चीज की लाइव छै तऽ हाँ। अरमान यऽ। हाँ, अरमान। एतऽ से चलै छी नीचा। हाँ। नीचा में बेटी के लै छी कोरा में। अच्छा। ओकर बाद घर नहि खुलतै। घर बंद है, बंद भऽ गेल। आ बौआ सब कोइ नहि। मंदिर बंद। ओनाही एक बेर। ठीक छै, अहाँ ओकरा अलग से वीडियो लगा। दू लाइन हम ई हम लाइवे रह दै राधे छी। भैया। हाँ, हम तऽ आधेर पाकिस्तान के रगड़ रहल छी, अहाँ से दिक्कत नहीं मानू। हाँ। एंट्री कराबियौ तऽ। हाँ, अच्छा, ई अहाँके एंट्री, अच्छा। एखनो बिना देखियौ कलाकार भैया होइते छै, जाबे तक बिना एंट्री। ऑन करियौ कैमरा। अहाँ कनि हटबै तखन ने एंट्री हैत। हमरा ऑन छै। दुइये लाइन किया तब तऽ 12-14 लाइन कहि देलियै। अहाँ हटियौ तहन ने एंट्री करेता। नहि, ए, एना कोनो ई कोनो कथी नाव पर से एथिन एंट्री करै। अहाँ सब सब अबियौ एहि साइड पीछा। चलो ना हम अबे एक गाना इम्हर अबियौ। हाँ भैया स्टार्ट है। हाँ। तऽ हम आब आग्रह करबनि जे बचिया के आइ छठिहार छै, हुनकर पिताजी मिथिलांचल के एकटा सुन्दर सन आवाज भाई विक्रम बिहारी जी, जिनका अपने लोकनि एखन हाल फिलहाल में खूब सुनि रहल छी, हम यूट्यूब के माध्यम से और लाइव प्रोग्राम के माध्यम से देखै छी। आइ हम हिनकर बचिया के छठिहार में शामिल हेबाक लेल एतऽ आयल छी। आग्रह करबनि जे अहाँ सबके लेल एक लाइन जरूर अपने गुनगुना देत और अपन स्वर अहाँ सब तक पहुंचाबैत। आउ सुनै छी भाई विक्रम बिहारी जी सँ दू लाइन के छै। सुन्दर सन। बहुत बहुत आभार व्यक्त करै छी राधे भैया के जे एतेक नीक मौका पर एला। हम हिनकर आभारी रहबनि सदैव। और हमर बेटीके आइ छठिहार यऽ, पहिल संतान हमरा घरमे लक्ष्मी आयल। दू लाइन हम मंगल गीत सुनाबै छी जय हो। बेटीके लेल। चोक पुरावो माटी रंगावो, आज मोरे पिया घर आवेंगे, आज मोरे पिया घर आवेंगे। लक्ष्मी जी बारो नजर उतारो, आज मुरे पिया घर आवेंगे, आज मुरे पिया घर आवेंगे रे ना ना ना। एरी सखी मंगल गाओरी, मोहे काला टीका लगा मोरी, आज उतरेंगी पी की सवारी, आज उतरेंगी पी की सवारी। और कोई काजल लाओरी, मोहे काला टीका लगाओरी, उनकी छब से दिखूं मैं तो न्यारी हो। लक्ष्मी जी बारो नजर उतारो, आज मुरे पिया घर आवेंगे, आज मोरे पिया घर आवेंगे। विक्रम भाई के भाई सब गोटा अहाँ सब आशीर्वाद दियौ। हिनका घर में आई एगो लक्ष्मी एलखिन हन। मिथिला वर्णन गेले थिए। और राधे भाई अहाँ हमरे किछु लिखल कहि दियौ एक बेर सब आदमी एक के। और मिनट रहू ना ऑनलाइन अखन त की भ गेलै, रह दियौ लाइव फेर सब चीज बैटरी फेरो बा। पोस्ट कऽ दै छियै, फेर कऽ देबै। जे सब चलबै।